गोर लागै छी सब गोटाके। हम आशुतोष अहाँ सबके स्वागत करै छी अहाँके अपन चैनल मौसे माटीमे। आइ हम बात करब महाकवि विद्यापति जीके और उगना महादेवके। जेनाकि अहाँ सब गोटा जाने होबै कि विद्यापति जी महादेव जीके भक्त रहथिन। हुनकर कई भजन लिखलखिन, तऽ हुनकर भक्तिसँ प्रसन्न भऽ के महादेव हुनका यहाँ काम करै लए एलखिन और हुनकर नाम ओ अवतारमे रहलै उगना महादेव। जेनाकि हम ब्राह्मण सबके एक अथी रहलै कि हमरा बातमे अथी आओर कथी जरूर आयत, ठीक है। तऽ हमरा जेना सब ब्राह्मण सबमे रहलै कि ब्राह्मण गरीबे रहै छथिन, तऽ सेम बात विद्यापति जीके भी रहै कि विद्यापति जी गरीब रहथिन। तऽ ओ कहलखिन कि जब हमरा पास अपने उपाय नहि छै तऽ हम अहाँके केना रखब। तऽ उगना महादेव बस दू वक्तके रोटीके बात पर हुनका साथ रहऽ लगलखिन और विद्यापति जीके सब काम करऽ लगलखिन आ हुनकर सेवा करऽ लगलखिन। एक दिनके बात छै कि उगना महादेव और विद्यापति जी कहीं जाइत रहथिन और रास्तामे हुनका प्यास लगलै। विद्यापति जी ओ जानैत रहथिन कि ओ जगह पर पानि नहि छै। अब बात तऽ है कि इनका प्यास लगल तऽ ई करता की, तऽ ई कहला उगना महादेवके कि हे उगना, मुझे प्यास लगी है, हे उगना हमरा प्यास लगलै है। फेर हिन्दी बाजि देलहुँ तऽ ईसब गलती होइ छै। तऽ हँ, तऽ विद्यापति जीके प्यास लगलै तऽ उगना महादेव जीसँ कहलखिन कि हमरा प्यास लगलै। तऽ उगना महादेव हुनका लिए जाके और कनि दूर हटिके गेलखिन और अपन जटासँ गंगा जल निकालिके हुनका लिए लऽ अनलखिन। तऽ ई बात विद्यापति जीके पता रहै कि पानि नहि छै, तऽ ई पानि अनलखिन कहाँसँ। तखने हुनका ज्ञात भेलै कि ई कोइ सामान्य आदमी नहि छथिन, ई स्वयं महादेव छथिन। तऽ तखने हुनका चरणमे गिर गेलखिन और कहलखिन प्रभु हमरा क्षमा करू, हम अहाँसँ काम करेलहुँ। तऽ महादेव कहलखिन कि अब हमरा जाइके पड़तै। लेकिन विद्यापति जीके बहुत ज़्यादा मिन्नत करलखिन तऽ हुनकर रिक्वेस्ट पर रुकिके हुनका साथ रहऽ लगलखिन। लेकिन महादेवके एक शर्त रहै कि ई बात केकरो नहि पता चलै कि स्वयं महादेव हुनका साथ रहै छथिन। और ई बातसँ स्वयं माता पार्वती भी परेशान भऽ गेलखिन कि महादेव पृथ्वी पर की कऽ रहल छथिन। तऽ भगवान विष्णुके साथ मिलके ओ एक लीला रचलखिन और विद्यापति जीके पत्नी गुस्सामे आबिके उगना महादेवके मारऽ लगलखिन। जे बात महादेवके विद्यापति जीके पता चललै तऽ विद्यापति जी गुस्सामे कहै छथिन, हुनका मुँहसँ निकलि गेलै कि अहाँके पता है अहाँ केकरा मारै छियै, ई स्वयं महादेव छथिन। तऽ जे बात जखन ई बात जखने कहलखिन हुनकर पत्नीके ध्यान टूटल कि ओ की गलती कऽ देला और ओना पलटिके देखै छथिन तऽ महादेव गायब। तऽ जखने महादेव गायब भेला तऽ विद्यापति जी भऽ गेला वर्ड हमर कहै छै पागल। हुनका पीछे भागऽ लगला, हुनका ढूँढैके पीछे ढूँढैत रहला। मतलब कई दिन ढूँढैके बाद एक दिन उगना उगना करैत अपन एक जगह हुनका स्वयं महादेव प्रकट भेलखिन। और जे जगह प्रकट भेलखिन ई जगह है भवानीपुर मधुबनी जिलामे। और जहाँ विद्यापति जी हुनका साथ रहलखिन ओ जगह है विद्यापति धाम समस्तीपुर जिलामे मे। तऽ अहाँ सबके जतऽ जेहन मौका मिले तऽ एक बेर अहाँ मधुबनी भी जा सकै छियै और समस्तीपुरमे भी विद्यापति धाम आबि सकै छियै। तऽ एक बात आओर कहब कि भऽ सकै छै ई कहानीमे हमरासँ कोइ त्रुटि भेल। अहाँके पास जे कहानी है, जे एकर वर्जन है, ओ अहाँ कमेंट करू, ठीक है। अगर ई वीडियो अहाँके बढ़िआँ लगल तऽ लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। अहाँ सबके सपोर्टके बहुत जरूरी है। अहाँ अहीं सबके मददसँ ई चैनल आगे बढ़तै और जते भी चीज छै हमे सही आनिए, सटीक आनिए, एहि चलते अहाँ सबके सहयोगके बहुत जरूरी छै।